हे हे तू जे हमरा बेटा पर लाज शरम है तोरा? हमरा बेटा पर जे डोरा डालैत रहे छ हर समय, हमरा बेटा के बिगाड़े में तू लागल छ। एगो बात सुन ले चाची, लाज तऽ हमरा कहियो नहि भेलै और शरम जे छै ने हम पानि में घोर के पी गेलियै। ठीक, और दूसरा बात, तोहार बेटा कोई हुड़ के पारा नहीं छै जकरा से बात करवा एकरा फंसेबा। क्या बोला तूने? अरे ज्योतिष, हाँ। कतऽ गेल रहियै? हे मच्छर ला अगरबत्ती लावे गेल रहियै। अरे वाह, तोहर घर के लोग कते संस्कारी छौ, मच्छरो के पूजा करै छै। आब से हमहूँ करबै। ठीक है। म्यूजिक। कनिया। हाँ माँ जी। कोन चीज बाबू ने खायल केलो ये? आलू परवल के सब्जी बनेलियै एकरा ले। आलू परवल के सब्जी बाबू हमरे हाथ के पसंद करे छै, तू अपन सब्जी राख ले, लाबा हमे बना के दै छी। ठीक छै। हे भगवान। कनिया। हाँ माँ जी। मोबाइले देखैत रहबो, एक साँझ भए गेलै, कखनी खाय ले करबो? ओ माँ जी, भोर में हमे सब्जी बनेलियै रहे ने, तऽ अहाँ की कहलियै कि अपन सब्जी राखि ले, हमर बाबू के हमरे हाथ के सब्जी नीक लागे छै। तबे हम मम्मी फैसला करलियै कि आइ के बाद अहें खाय ले बनायब, हम नहि बनेबै। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। मैडम, मैडम। हाँ भैया। आपके घर में चूहा होगा? हाँ। कॉकरोच भी होगा? हाँ हाँ। उसके लिए हम दवाई और पाउडर लेके आए हैं। सुनिए भाई साहब। बोलिए। पहली बात तो ये कि चूहा और कॉकरोच जो हमारे घर में है ना, ना तो उसको पाउडर का जरूरत पड़ता है और ना ही उसको दवाई का जरूरत पड़ता है। काहे कि हम अपने घर का चूहा और कॉकरोच को कपार पे नहीं चढ़ाते हैं, समझे? जाइए आप, हमको नहीं चाहिए, जाइए जाइए। हे छोड़ी गे, तू हमरा गाछ में आम तोड़भी? देखबी अखनी एक तबड़ा के देबौ। I love you. किया गाने छी, की भेलो? तू बाहर में पढ़े छी तकर मतलब तू हमरा इंग्लिश में गारि देबी, हमरा भाषा में गारि दे ने तब तोरा से दै छियौ। जाइ छियौ मम्मी के कहबै। हेलो। अरे मम्मी के किया कहले जाइ छी रे, पागल छै तू। हमरा सामने तो शरीफ नहीं बन, हम सब जाने छी तू कोन गुल खेलबै छी। तू छोरी से मिलल रही, तोर गर्लफ्रेंड छै ना? अरे हम कहाँ ककरो से मिल करिए। उ छोरी के रहियो जकरा से तू मिलली रे? अरे उ तो बहिन छी हम। बहिन छी कि तोर गर्लफ्रेंड छी? तू हमरा सिखबै छी? हां, सब जाने छियो। तू तो घर में रहे छी ना, तो तोरा के कहल? हमरा के कहते, हमर बॉयफ्रेंड कहलकै। कतऽ तू गुल खेलबै छी हर समय, तू तोरा पर नजर रखने रहै छौ, समझली ने? और तू हमरा धोखा दै छी। हमरा नहीं पता चलते अगर हमर बॉयफ्रेंड नहीं कहती है तो तू कतऽ कतऽ गुल खेलबै छी। हमरा जगना शरीफ लड़की मिल गेलो तें तू एने ओने घूमल करै छी। हम आम तोड़ के खैबै कोई बोलतै रे? बोलतो नहीं कोई। आम जकर छियै ने उ छोड़ा जवाने छै, सीधा हैया सिनूर लए के आयल छै, बियाहे कए लेतौ। हे भैया हे। हे गे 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 गे, भैया केकरा कहली? सैया को सैया सिनूर लए के आयल छै, नीचा उतर। बड़ा हरामी हो बेटा। मलिया के जानवा। अरे वाह, आम केना खेबै? छोरो तऽ एते बैठल छै, तोड़ै लए तऽ देबे ने करतै। आइडिया। हे रे, आइ तऽ तू बहुत क्यूट लागै छी रे, बहुत हैंडसम लागै छी। अच्छा, क्यूट लागे छियौ? हम तोरा हर आम के सीजन में क्यूटे लागे छियौ, कियाकि हमर टिकला तोरा पसंद छौ ने। एहन कोनो बात नहि छै, तू हमेशा हमरा क्यूटे लागै छी। हमरा नहि सिखाबी दे, बुझली ने? ठीक छै, नहि दे। हम आम तो एना मांगबो नहि करै रहियो। हाँ तऽ जो ने, सुनबै केरा छी। दए दे ने। भाई दस ने बियाहे कर लेबो अखन। वाव, सूट तऽ मस्त लागे छौ, लेकिन जे कही। लागते ने मस्त, किनलिए तब ने। अच्छा। हाँ। सूट मस्त लागे छौ, मुंह तऽ छुछन्नरे जकाँ लागे छौ। अरे मैडम, हम भी आप ही क्लास में पढ़ते हैं, गाड़ी का वेट कर रहे हैं। अरे बैठिए ना मेरे गाड़ी पे, हम छोड़ देते आपको घर तक। अरे आइए ना मैडम, बहुत जगह है, बैठिए ना। हेलो मैडम, देखिए 5 आदमी का भी जगह है। अरे मैडम गुस्सा गए हैं। ज्योति, हमरा कुत्ता लाइब दे ना, हम ओकरा पालबै, हमरा बहुत पसंद छै। हम पक्का प्रॉमिस करै छियौ, जते तोरा मानै छै ने ओते कुत्तो के मानबै। हेलो लाभ देना। टेक्नोलॉजी।